सबके जन में लऽ कऽ धऽ ली। आब कर। हमरे तू पर तऽ बोझ बात दऽ देने। तू तऽ लम्बे जा रहल छी, चुप, बात कम कर। एतनी टटा एतनी टटा ऐसे कर। सब बालू काम में जाय, कहै छै कमाइ में ने सकबा, खाइ में ने हटबा। इहो पाइ लडुआ, हां, एहने एहने के जन में राखते हमरा सबके बनि कटतै। दम लगा के एक रति हम की आराम करी, तेकरा सबके तऽ बाप रे बुझाइ छै जे हां, तोरा मिनटे मिनट में खैनी चाही। की करिए बौआ, आदत से मजबूर छियौ। अरे ओहि कोना पर धऽ दही ने, कहलकै थ्रेसर खेते में बालू औतै। ला ना जो देखी गा। ओहि कोना पर धऽ दही। इहो लंबे जा रहल है की? हां, देखी ने छौड़ा के। हां। जो नीला जो रखी आर पर बुआ रे। हो काका। हैं? बड़ा गर्मी भ गेल, मन न लगे। अगे गर्मी भ गेल त ई कही ना। हैं? पंखा डोलाई दिया ना सजन जी, पंखा डोलाई दिया ना। मन नहीं लगी। की करबी, मन त नहीं लगे छौ गे। हो। हैं? काका। हैं? कने गाबो न चैत महीना अरे में, कनी हमरा- चैती सैती गाबो। हमरा चैता नहीं आबै छौ। त केना हेतै, मनो लागे के चाही ना। की करबी त ले ने। हैं? लडुआ के कह ना। आबे है। तो नहीं। अरे बुआ रे, एनी आ, एनी आ। कथी कहै छ? या ले नी, कथी कहै छै, कथी कहै छै, बेवकूफ आदमी कहीं के। कथी कहै छ? हे रौदा चानी पर चलि एलै, की काम करे के मन नहीं लगै। आ ले नी, आ ना। कथी कहै छ? कहै छी वा, तोहर चैत महीना छै, बुझली, कटनी चलि रहल है, चैता तीता गाबे ने। दूर हमरा नहीं अबै हो गीत तीत गाबा, ओहिना कनिका गुनगुना लै छै लेकिन गाल नहीं होई। ई कोनो हम नहीं सुनने छियै हो फूलो काका। तऽ कहै छौ। गांव में जे ई गीत गबी है, चैती जे गबै है, गे my, गे हाँ। My, गे दैया मौगियर के गे। फेल, मौगियर के फेल कऽ दै ई। अरे देखी तऽ गबी ये ने। गीत वाला गीत हे, गबै छियै, ई वाला एके गो। ई नहि कहैया पंखा डोलाय दिअ ना। हाँ। सजन जी पंखा डोलाय अरे दिअ उ ने रे ना। चैत मास से तऽ चैता वाला गीत पर एना सुन ना। हैं। एना नहीं तऽ बढ़िया लगतौ। चलू ये बैठे छै गाछी पर। गे गे गे, तऽ बोझ पेड़ के बनतै गे? बोझ काम हेबे करतै, काम के चिंता नहीं है। भगवान कनका देर अपना सब आराम करबै तऽ बेसी से काम करबै ना, चल ना। आ गिरहत छलैया कहने 12 बजे चलि औतै थ्रेसर तऽ हाँ। फेर अरे ओ हम बाद में फरिया लेबो न, हमर जिम्मा अभी छै। अभी अभी कहाँ 12 बजे? हाँ। ए, एक 12 बात, बजे। पिपही। आँय? आँय, कथी कहै छै? बोझा धऽ एलियौ। सुन, बोझा तू छोड़, आ ओहिया जो देखियो ओहिया घरे पहतौ। हाँ। ढोलक हेतौ, तू लकैया के दो। तोरा घरे? हाँ, जल्दी आबि जे। ढोलक हाँ। है तोरा ला? है के, हम कनी कहियो बजा ले। ढोलक बजेला तऽ गीत गाय। तब ओकर ने- बेटा बड कनकल है। अरे नहीं कुछ कहते जो ना, तू बड़ लंबा जाइ छी, जो। एगो बात कह तऽ काका हो, तोरा ई लंबा नाम के राखि देलका? मतलब तू बात के बढ़ा रहल छी, ताहि दुआरे कहै छी, जो। ई छौड़ा कोनो जोग रखै। बोलो। हे, एगो एगो गीत याद कऽ लै छी, याद कऽ कऽ। चल ढोलक में गबिए, चल जाबे तो ताबे गीतो गाबि लेबै, चल। चल, चल, चल। चल, कनिका सुस्ताइयो ले, पानियो उनियो पी ले। की रहत तऽ कभी 1 मिनट के खेल है, तुरंत केहन की रहतै, चाहियो ताई नहीं पूछै है। तऽ छी ओकर मालिक छी कि जौन छी? मखटी जो चाय तऽ अथी है, पूछै। की रहतै? ए मेरे दोस्त। ए, रे, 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 दोस्त कहै। टाका निकाल, दे, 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 दे। चैतावर होइ है, बटगबनी सब होइ है। गबनी। बियाह के लगन रहै है बैसाख ने, तऽ बियाह गबी, के चल। है। चैत तऽ है तऽ चैती हेतै। हमरा ओ लबरी खुशियाही वाला गीतबे ने रखिया कहि दै छै। ले ने खराब भऽ तू। जाइ। आ तऽ बैस बा। हाँ, ले बैठ ले। ने, ठंडा है, ठंडा। बैस। तू साइड बैस, एना से हवा आ, ले, आबै। ए, पिपही के नहीं ले, ले। गाछ रोपा वाला के बड़े धन्यवाद दै छी, केना यार पर धऽ देलकै। या हम चोरी चाचर में तऽ लोक बेहोश भऽ जेतै। तोरे दुआरे धऽ देने हो। ला ना, ये एगो बटगबनी जाय दहन। ए, पिपही के पहिले ये लोग कहाँ? वे, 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 थोड़ा, अबे, ले। अरे, या ना। तऽ यार एक बीत के है या या ना ताता थैया चल हे कन्हैया करैत रहै। ये, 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 ये। अरे दौड़ के या ना रे। हो, जान गिर रहत है, एको बारी पानियो पूछै है। अबे जान के कहूँ पानि पूछलक? तऽ पानि तऽ भिखारियो के पूछै। नहीं पूछै छै, तू ये। काज करल छी, पाइ लेबही कि लोक फ्री जाइ छलै, हमसब पहिले जाइ छलियै चौरी में, गिलन में पानि भरि कऽ अपने जाइ छलै। तऽ कैला नहि लेला से बात? ये दैया तो कमंडल कथी है? तऽ पी कऽ तऽ धऽ लेलह तऽ बिसरि गेल है। एको लीटर पानि नहीं अटै, केहन कमंडल लैने है। तऽ हमरा की बुझल? तोरा सिर पूजा हाँ। ये धूल उड़ते आइए, बढ़िया। मुँह में कोच दिए। हौ काका, आँय। गेल छलियै ने, हाँ। तोर तोर बेटा छल बीचे दूरा पर ठड़ा भेल। अरे एनी या ने, एनी या ना। हाँ। ढोलक दही जल्दी से। गे कलकतिया वाली के बेटी कते कोन है? हम कहना रहे ओकर एहने कनिते रही। ओकर मतार कचरी मुरही बेचऽ गेल ही ओनही। देख तऽ बच्चा के छोड़ के कचरी मुरही बेचऽ जैतै? तऽ की करतै, पेट के लागी लोक की नहि करी? तऽ बच्चो के लेके जैतै ने। रह दे। बच्चा के या लऽ कऽ गे। जेतै आ सब पेड़ा में अपने खा ले बच्चा के, के ओहन काम करतै? सुन कर दे धनखन ने जन्माइल बच्चा हैया गो गीत कही ना का बटगा कही ना कोन चल के रे सोझ बटिया दोसर दोसर कोन दोसर कोनो कही ना कोन दोसर कहियो तू कही ना तोरा ओते आबै हौ त दुर्गा हमरा लाज लगै कनिया छी हे हौ काका हैं पुतौ ह हौ ये भाई ये वाला कह ना कोन वाला ले कह हम ए ले आय जाऊ कटनी में गाम है ये सजना दियो या सगर करबै ने लबान हे यो सजना ए सगर करबै ने लबान हे यो सजना आबि जाऊ कटनी निगाम हे यो सजना आबि जाऊ कटनी निगाम हे यो सजना असगर करबै ने लबान हे यो सजना असगर करबै ने लबान हे यो सजना भेल बढ़िया हाँ, बढ़िया बड़ छौ नीक छै। और गा तैयारी नहीं अभी अभी हाँ कहै छै की हाँ। कहै छै की हाँ अरे तू जौन पे छी नाच ना गो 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 हाँ बीतल बयसा पर नाची, नाची। देश जगेली ओहो। कुशल छे म आहा चिठियो ने देलियै तररंग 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 बौआ रे, ओकर तररंग। मतलब कथी सेहो अच्छा, धुन बीच में ना म्यूजिक बजैत रहै है नहीं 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 ओकर शब्द के गीत के जे भाव बीतल कही मतलब- भाव हाँ। मतलब बीतल बस जेना तोरा बीतल बस छ पाकल यहाँ बुढ़ारी में हाँ अच्छा परदेश जे जाइ है तऽ घर कंबल है? हाँ तऽ अच्छा। चिट्ठियो पुर्जा नहि दी ओहो तै पकड़। बेचारा। बेचारा जे हाँ, कहिने हेतै जे गइने ओकरा कते कते दर्द होतै गदिया आ ककरो चैत महीना गे माय गे माय गे गीत जे बजै तऽ हम फुटि फुटि कऽ कनै छी हौ काका गीत में एना कहे आ हमर एकटा सरधुआ विदेश में गमाय गमाय एको मिनट जब बात नहीं करे छी त कहे तू ककरा जोरे लागल छी वाह, देख। तू ककरा जोरे बतियाइ छी वाह, हमरा देख। जोरे फुर्सते नहीं हमे हो फूल तोरा घरे के फेरी छौ ओहिमे हम नहीं कहि घर वाला हुआ के चाही तोरा सन के देखी कते लागल रहो यौ जखनी तखनी फोन पर। विदेशिया सबके तते बात करे के मन करैत रहे ला, ला, हाँ हाँ बीतल बयसा पर देश जगेलियै कुशल छे माया चिठियो न देलियै हमरा जे बुझलौ बिरान है यौ सजना हमरा जे बुझलौ बिरान है यौ सजना असगर करबै ने लबान हे यौ सजना असगर करबै ने लबान हे यौ सजना आब चैत वाला कहै छियै हाँ चैत आहा गहुम कटैते चैत में ये सागर गिरह तबा लग खूब कनलियै तररन तर मतलब कि चैत में एते रौदी रहै है आ खेत चैत में गहुम कटिते कटिते गिरहतबा बालू पानि ला देता पानि ला दे हमरे सुन अच्छा ताहि दुआरे हाँ गहुम कटैते खेत में असगर गिरहतबा लग खूब कनलियै जेठ में टिकुला भगल याम हे यौ सजना ओ। जेठ में ने टिकुला याम हाँ ओहे पकड़े आह जेठ में टिकुला भगलिया में यौ सजना असगर करबै ने लमान हे यौ सजना असगर करबै ने लमान हे यौ सजना आबि जाउ कटनी में गाम हे यौ सजना आबि जाउ कटनी में गाम हे यौ सजना हे सगर करबै ने लबान हे यौ सजना हे सगर करबै ने लबान हे यौ सजना गीत गेलियै हुआ तऽ मन के बड़ा कहने तऽ हमरा कना ए, हाँ हाँ, सुन ना अब तोरा नाच पर तो फिर जर हम गया तऽ गीत गत तऽ कला आ गुरुआ गैतै हम जोरे जोरे रहबो कोरस देबो हम कोरस जा देबो बुढ़वा के गीत नहीं सुन बुढ़वा होकरैत रहै है केना ए बौआ रे, कोनो बुढ़ बेरी गीत। आवाज फाटि ए, गेल। केना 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 कहतौ हाँ हमरा तऽ हँसी लगैत रहै एकर गीत पर। हाँ, बड़ ए, ले बो मजाक नहीं उड़ा रे हाँ जा एक बाबू। बाजी गाबा त कहाँ हुए आइ बुझाउ कटनी हगाने जाता ओहने छियै। हमरा बेजत नहि कर हमरा बेजत नहि देख कंठ के हल्का कर हल्का आ तब मुंह के फाड़ि कर अरे उमेर गेलै बैस ढलि गेलै आब की हल्का हेबै तू नाच हम कहबै ए आँय देखै छ ई गीत गते हम नचबी नाच ने ले छड़ा तहु देखै नच छियै रे तोहर कमर में कते पावर है आ देखै छ तोरा ठोठ में कते दम हो ले। हां ले करही ठोठ केना कहे गला नहीं कह सकी है त ठोठ ठोठ कहल तोरा की भगल गल्ला कही हे बोलू गल्ला हां कनी नीक से बताब ले ये लगा रे फूल तोरा नहीं लगल तू लंबा जा रहल छी गाब ने टाइम बर्बाद कर ले ले गा आ चैत के महीनमा के ओहो हाँ, चैत के ओए, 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 ओए। महीनमा के ओहो लागल कटनिया ए लड्डू हाय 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 चटनिया ए सैया सिलबट पटी चटनिया ए सैया सिलबट पटी चटनिया ए सैया सिलबट पटी सिलबट पटी हो सिलबट पटी हो सिलबट पटी सिलबट पटी हो सिलबट पटी हो सिलबट पटी चटनिया ए सैया सिलबट पटी चटनिया ए सैया सिलबट पटी चैत के महीनमा के हो हेलो ना अच्छा ई सर्दी आ गेल बा चैत के महीनमा के ओहो लगल कटनिया ए पिपी अरे अरे आवाज जान पे दा हैं। चटनिया ए सैया सिलबट पर पीसी चटनिया ए सैया सिलबट पर पीसी चटनिया ए सैया सिलबट पर पीसी सिलबट पर पीसी हो सिलबट पर पीसी हो सिलबट पर पीसी सिलबट पर पीसी हो सिलबट पर पीसी हो सिलबट पर पीसी चटनिया ए सैया सिलबट पर पीसी चटनिया ए सैया सिलबट पर पीसी सिलबट पर पीसी सिलबट कते पीसबै छ जब ओहने ठोठ रहता है रौ सिलौट खिया ठोठ रहतै आहे माहे तोरे सा ला हम हम हमर वाला गीत बजा ले ले नया आयब राजा जी ई चैती है ई चैती है जब अगर राजा बाजा नाच नाच बजे चैती में नाच नाच तै लोग छोटा सुखा देतै हाँ ले नया आयब राजा जी कथी सुन ना असानिया हे सानिया हे सानिया मिर्जा वाला नथुनिया ले नया आयब राजा जी सानिया मिर्जा वाला नथुनिया ले नया आयब राजा जी लड्डू अरे लड्डू लड्डू जमा के नमस्कार दर्शक लोकनि अखन अपने सब देख रहल छी जे चैत के मौसम छै आ चैत में गहूम कटैत काल यानी कि खेत में गिरहत सब कोन ढंग के जे छै जे चैतावर गबैया गीतनाद सब होइ छै आ विभिन्न किसिम के जे छै जे एहिठाम मनोरंजन होइ छै जे गिरहत सहित जे कामदार सब रहै छै ओहो सब एहिमे आनन्द लै छै हमसब बहुत प्रयास केने छी जेना एकटा गीत छै आ चैता बैसाख दुई मास अमुआ मजरै छै कोना रे अमुआ मजरै छै कोना हे टिकुला तोरा हखो दिया रे बापिया मोर चटनी खैथिन ना हे टिकुला तोरा हखो दिया रे बापिया मोर चटनी खैथिन ना। एकदम बढ़िया बढ़िया गीत सब जे छै जे हम सब अहाँके कॉमेडीमे देखाबऽ जा रहल छी आ देखबै छी आ फेर करऽ जा रहल छी तऽ अपने सब वीडियो जरूर देखब और ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब जरूर कर देब और और बेल घंटी के साथ में जरूर दबा देब। एकदम। हाँ, अहिना बनल रहू हमरा सबके साथ में, अहाँ सब हमरा सपोर्ट करू, हम सब विभिन्न किसिम के कॉमेडी अहाँ सबके बीच में लऽ कऽ आबऽ वाला छी। तऽ अखन के लेल नमस्कार। नमस्कार।